बाप रे बाप। चल बजर खसुआ चल। एहन बेकहल पुतोह नहि देखलहुँ हँ। हैं? दुनिया में बहुते के हमहूँ पुतोह एहन ससुर कतौ नहि देखली। देखबो नहि करबै जिंदगी में, बुझलियै ना? हाँ, देखबो नहि करबै। जे नैरा सासुर नहि जाय देतै, एतऽ रहियै, गाय के दाना उसी दिया, घर में टोकना उठे, ई तऽ बड नीक। हम नैरा नहि जाउ। हाँ, किया कहलियै माय बाप के बियाह करै लए? कुबर छले रहितौ ने नैहर में पड़ल। नहि, एते के बियाह भेल छै, एते के बियाह भेल छै तऽ नहि जाइ छी। चलू ना। ए पुतौ छी, पुतौ जकाँ रहू, बुझलियै? आ बेसी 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 तेरहम विद्या जे लिखल अछि अहाँके, हैं? हमरा मजबूर कऽ देने अछि। हँ, लाठी चलबऽ पर, गारि दिअ पर। हे माय बाप, इएह इएह संस्कार सिखबै, इएह संस्कार, हैं? बाप रे बाप, हम कने सन चौक चौराहा दिस एलहुँ, घर खुले छोड़ि देलक। मरि गेलो माय? हे माय, मरि गेलो? बुढ़बा, तोरे माय मरि गेलो। हम हमर हमर माय। गे माय, गे माय, गे माय, गे माय, अरे कोरी फुट जेतौ। आ फुटि जेतै। कोरी फुट जेतौ। ओ, लकवा भऽ जेतै, लू लांगर भऽ जेबै, एना कऽ चलबै। हँ, चलऽ। हूँ? आ ओ सार जे बाहर में बैस कऽ फोन कऽ कऽ के तोरा दिमाग के खराब केने छ, ओकरो ओहो आ कहू सार के मारबै। छोड़ भाई। कबा के हमरे दै छै कि तोरे जेबी में अकले हिया लगाबै छै बुढ़बा? अहाँके कोनो चीज के कमी रहने रह देने छी? कमी नहीं रहते तऽ नहीं रहने जेतै लोग। नहीं जा, हर 5 दिन पर। हाँ, हर 5 10 दिन पर जाइ छियै। हैं? आइ बड़का के छठी छै, आइ छोटका के छठी छै, आइ बहिन के पहुन आबि रहल छै। हैं? सब हे हुंडी गाड़ल छै एहिठाम। हैं? चल, पहिने तऽ बान्हि देबह आ बान्हि कऽ ऊपरसँ नीचा तऽ एहन तऽ तारि देबह जे 2-4 महीना तक नैहरके नाम बिसरि जेबह। हमरा तऽ तारतै करो तऽ हमहूँ तऽ तारि देबै, छोड़तै नहि। ये हमरा तऽ तारबह? हमरा देखबह? हा, चल। बाप रे, लोक सब हंसैत रहैया। हे काका, थौ तोहर पुतहु एते मोबाइल पर फुसुर फुसुर कतऽ करैत रहै गाँव छौ? वाला के मरला पर बाप से बतियाइत रहै छियै। देख कहिया बेटा बेटी के पिंडा पारे ला लऽ जेतै। पिंडा पारी रे? हैं? हम मोबाइले के चूरि देबै आइ, मोबाइल के हम चूरि चारि कराइ देबै। बाप रे बाप, 200 रुपैआ, 400 रुपैआ, 500 रुपैआ महीने महीने दै छी, सप्ते सप्ते दै छी मोबाइलमे भाड़ा। हम जहर खा के जे जहर खा कऽ तऽ ऊपर चलि जेता, बेटाके दोसर बियाह कऽ लेतियै। देखल देखक, लोक अबै छै, लोक अबै छै। कोनो कामे नहि करबै आब, कोनो कामे नहि करबै आब। ए, के फोन केने छल? कथी लए जाइ छलहक? काकी के फोन आयल छलैया, हमरा काकी के बेटा के बेटी भेलै, ओकरा छठियार में जाइ छै। अच्छा अच्छा, यानी तोरा ओहिठाम खाली बच्चे टा होइ छ, कोइ मरिए जाइ छ, ए ककरो ए, लकवा बीमारिए धऽ लै छ, सबमे जे तू जाइत रहक। लकवा बीमारी किया धरतै? लकवा बीमारी बेयाद हिनका धऽ लेतै। हमरा धऽ लेतै? आँय, हमरा जे धऽ लेतै तऽ एते बड़का सम्पैत आ काज राज के देखतै? हे देखी, हे देखी, हे देखी, फेर नैहर जाके नाम लेबहक? नैहर तऽ हम जेबे करबै। ओ तऽ छठियार में माछ भात के भोज छै, सब कोनो आयल छै, हम एतऽ खिचड़ी चोखा खाब। बाप रे बाप, हे भगवान। कनिया, अहाँके माछ भात खायके अछि तऽ से हमरा कहू कि हमरा माछ खेबाक अछि, हम माछ आनि देबै, बनैह। अरे एहि घरमे छै के? एकटा तोँ छह कि एकटा हम छियै। छौड़ा बाहरे कमाइ छै। तोँ जे एना भागि भागि कऽ चलि जेबहक। एहिसँ पहिनहु जे छै 1 महीना पहिने बिना हमरा कहले घरके किल्ली भिड़ा देलहक आ तोँ गायब। तऽ कोनो मर्दबा छोरा संगे भागल चलिए जे नहीं रहता गेल रही। तऽ नैहर गेल छलहक, लोक की बुझतै? लोक तऽ इएह बुझतै ने कि छोरा मर्दबा संगे कोनो चक्कर छै, आ कोन ठीक चक्करे हेतऽ। हैं? अपने जगह सबके बुझै छै। की कहलक, की कहलक? ना किछो, हम जबै नहीं रहा, नहीं जा देते तब घर में किछो नहीं करऽ वाला चीज। देख होइ छै ने तऽ देखा दै छियै, रोज रोज कहै छियै तैयो नहि सुनै छै। यौ यौ यौ। हाँ, की यौ यौ? नामो छै यौ यौ, कथी होइ छै? हाँ कहू। नाम हाँ यौ विक्रम, एम्हर हाँ आउ। कहू कहू। बुझलियै ने? कहू जल्दी, कहू, जल्दी में छी। अच्छा, बहुत जल्दी में छी। पैसा जे लेलियै से भूलि गेलियै से पहिले कहू तऽ? ता आँय? बेटा के समाज की देने रहू? बेटा कथी से बेटा पूछै के छियै? समाज देने बेटा रहियै से अहाँ? पूछलियै? बेटा हमर आँय? कथी छै? गार्जियन छै बेटा गार्जियन? हमर। तऽ बेटा के आँय? समाज दऽ देलहुँ से ने पहिले अहाँके। कहू, कथी बेटा के अहाँ समाज दऽ देलियै? जे 10 दिन में बेटा के बात नहीं चले छै, बुझलियै? हमर बात चले छै, हमरा घर वाला के बात चले छै। बेटा हमर कथी बुझे है अभी? आँय? अरे समाज दऽ देलहुँ से 10 दिन में दऽ देब, 10 से 12 दिन में। दिन में समाज दऽ देलियै, 10 दिन में कहिया देबै? कते दिन भेलै पैसा के से पहिले कहू ने? आँय? तऽ कते दिन भेलै सब सुध लऽ रहल छी ने? तऽ सुध लऽ रहल टान छी, भऽ के एकर मतलब की? बाजि रहल बाजब छी। ने टान भऽ के, फेर मुँह बड़ी मुँह छोटी बात नहि बाजल करू। उल्टे पैसा लेने छी, उल्टे टान में करै छी। करब ने टान में? हमर पैसा लाउ, जहाँ से लाउ तहाँ से। नहीं दे पैसा। किया नहीं नहीं दे देब? पैसा। किया नहीं हाँ? देब? अपने आप के बीच बिकाओ, घर मुँह घरारी सम्हारि के बेचू, बात जेब बाजू। मुँह अहाँ सम्हारि के कहला बात से बाजू। मुँह सम्हारि कऽ, मुँह सम्हारि कऽ। अपने आप के फालतू लिए बात बेच सब दियौ। बजैया। 25,000, 22,000 हाँ, लेने छी, अपने आप के 25,000, बेच दियौ, 22,000 हाँ? करे लाउ ने, दिअ ने। शरम लगैया दऽ दिअ ने। शरम केना शरम के लागत ये? पते नहि है एको हाँ? रत्ती। चोरी देह पर केना में किया नहि जाने? कथी चोरी केलहुँ? हमरा सनी तऽ चोरी कऽ लेतौ तऽ नीक रहैत। ए, अपने जगह बुझै अपने छी? जगह कथी अपने हाँ? जगह बुझै अपने जगह छियै? बुझै छी? हैं? नैहर के पैसा फेर चोरी लगा के फालतू ब्याज बात पर नहि लगाबै बाजल छी। करू, से कह दै छी। चोरनी मौगी सब। चोरनी वा चोरवा मर्दावा कहाँ के डकैतवा कहाँ के रहितन। देखू, तमीज में बाजू। तमीज में कथी? बुझलियै तमीज ने? में बाजू? जुबान खींच लेब अखने हम तमीज करऽ लागब तऽ, से कह दै छी। जुबान खींचै छी अहाँ। चलि जाउ, हैं? रास्ता नापू। चलि जाउ, रास्ता नापू, रास्ता किछु नापू। कहऽ लगै छी तऽ अखने जे छै हैं? घरवला के कहऽ लगै के छी, कहबै बुझलियै ने ने? घरवला के? कथी कहबै अहाँ? कहबै कथी? मुँहे बोले वाला जे बोलब, की बोलब से कहू मुँह ने तऽ एहन पहिले। यऽ जे अखने कहब ने हैं? तऽ हिल जायत जमीन हैं? नीचा सँ। जमीन हिल जायत, देखबै केहन हिले नहि होइ छै से। हैं? जाउ जाउ जाउ, रास्ता नापू। रास्ता नापू। और कहि देलहुँ रास्ता 10 से 12 नापू दिन में करे देब। तऽ। और यदि टोकि लेलहुँ ए, तऽ अच्छा, 1 रुपया जे छै नहि अगर देब। 10-12 दिन में नहि देलियै तऽ जाकऽ चुपचाप घरारी लिखा लेब से कहि दै छी। अच्छा। सेहो बुझि लियौ। 12,000 के घरारी हाँ, हटै तऽ छै। उपाय हैं? नहि छै ने। अपना जगह बुझै करै छियै? छै, कथी हैं? अपना जगह अपना जगह बुझै बुझै छियै? कथी अपना जे 10 जगह? हजार में बिका जाइ छी। 10,000 में दिमाग बिका जाइ खराब छी, करै छी। भाषण करै चलू। है। लाउ ने, शरम लगैया हमर पैसा। चलू चलू करै है, दिमाग नाम के घर से निकलि गेल छलियै ये आ चौक पर तऽ पहुँचलियै ये कि के ने के कहि देलकै ये कि घर से गेलै ये कि जाने गेलियै। आ बुढ़बा गेल है हमरा ओतऽ से बेते बेते मारैत, हमरा लए लए कऽ घिसीटैत। हाँ, बुढ़बा झोटा धऽ कऽ ओहि चौक पर लीरी भीरी कऽ के घिसियबै छलै तऽ टेम्पू वाला सब चली से छोड़ा देलकै ये, आ तब ओतऽ से हमरा घिसियबैत अनलक घरे मारैत। जेहन में कऽ देले तेहन भोग ने। नैरा सासुर नहीं जते तऽ कतऽ जते लोग? ठीक छै, राख। करिते छै। खो मछली भात तो सब छठियार के, हमरा नसीब में नहीं लिखल छी। राख के कथी सुनू, राख। देखियौ। कहू दीदी, की हाल खबर? की हाल खबर रहतै, अहीं दुआरे की कहै छै एली हन जे कनि बातचीत कऽ लै छी। किछु किछु सुनली हन? सुनलियै कि भर गाँव के लोग देखलकै है तऽ सुनलखिन है कथी? पूरा गाम हल्ला छै जे की कहै छै अहाँके ससुर घंटी कक्का उठा कऽ अनलक, झी झोटा पकड़ि कऽ खींच कऽ आ तहन गाड़ीमे सँ उठा कऽ अनलथि हँ। से पहिले कहू तऽ टेम्पू ई नहि कहथुन, हमरा काका के बेटा के बड़का के 12 साल बाद धिया पुता भेलै, ओकरा कनिया के बेटी भेलै आ भर गाँव के जलसा कयने छी। माछ भात के भोज जे हमरा कहलकै कि माय कहलकै जे एको दिन लए चलि अबही, काकी गोसाइ छौ। कहली चलि जाइ छियै, काल्हिखन चलि अबै। भनसा भात सब किछु कऽ देलियै आ तऽ चलल जाइत रहलियै आ से की केलक, ओतऽ हमरा टेम्पू में से उतार के आ टेम्पू स्टैंड में हमरा भर भर स्टैंड हमरा झोटा दऽ के लीरी बीरी कऽ के बुढ़बा मारलक आ ओतऽ से घिसियबैत लेलक आ बेते बेते मारैत हमरा। जा, तऽ ई सब कोनो ठीक काम भेलै? लोक दुइये जग जाइ छै ने, नैहरे सासुर लोक दीदी जाइ जे छै ने। नैहरा जाइ छै से यारे भत्ता आँय? रखने रहै छै। हमरा एहनो कहै छै कि कतौ छौड़ा भेलै मर्दबा हँ? रखने छै तो जा, हुनका मन में पाप बसल छै से पहिले कहू तकर तऽ। मौगी छियै हम आँय? कि पुतोह छियै? मर्दबा कहलकै तब ने जाइ छलियै। हँ, ओकर कोनो बेटा से बात पूछ के नहि भेलै? जाइ छलियै। माँ कहलकै जो जे पाइ कौड़ी होतौ से ककरो से लऽ लिए, तऽ गाँववाली काकी से 600 रुपैआ लेलियै, जाइ छलियै। हम मारलक हमे। घरवला कहलक जाय लए आ ई की कहै छै नटंकी करै छथिन हँ घरमे। बुढ़बा आँय? सरदुआ टाँकी फूट जेतै देखिए मेन बात छै जेथिन तऽ खाना पीना अपने से बनबऽ पड़तनि ने ता बना के तऽ तऽ धैये देने चलिए छओ गो रोटी बना देली जे रात में ठूस लीतिए चूरो दै छी ते चलै आ काल हम भोरे चले अइतिए तब कैला ओना केलखिन से कहू पहिले अच्छा ठीक छै मिलथिन ने तऽ समझेबै जे किया केना करै छथिन हिनकर आब कनियाँ तऽ कहिए नहि के की छनि। होतै छठियार आइ छी तऽ से आइए पहिले ने भोज कहू। भात होतै ओतऽ जे घरवाली तऽ नहि छै जे ई मारै पीटै छथिन पुतोहु लोकके बेटी समान होइ छै नहि आ लोक मारपीट तोरा करैया मारी के चलू तऽ घरे आन के मारते रहे सरदुआ भोंक पोता आ स्टैंड में के लोग सब भीड़ लगा के देखे चलो छोटा देखे गिरियो में चलो होते लेकिन तऽ कानै नहि छै कानू नहि बुझलियै ने ओकरे नामे नहीं खबे नहीं पीबे आई करबे खुबै भर दिन कानबै तऽ मोन खराब हैत अपने हुनका की होतै आरो चारि डंटा आबि कऽ धऽ देत बुढ़बा तेहन पागल छै। लखवा वाला मरबो नहीं आँय? करै छै जे कानू नहि बाबा सिर तेज होइ छै तऽ कहै छै जे 15 15 दिन बिछौना धर लै छै सोचै छै मरियो जतै मरबो नहि करै छै अरे जकरा जे दिन भगवान परवाना कटे है ते दिन जाइ छै मरण जियन अपना हाथमे नहि छै लेकिन ई जे एना नटंकी करै छथिन आ हिनका देखने गाँव घरके एहिसँ संस्कारहीन होइ छै कि नहि आ अहाँके मारैया काल्हि भने दोसरोके मारतै तेसरोके मारतै रास्ता में आँय? दूगो घास हमरो करनी सबके घास मारत करनी मौगी कहलकै कि जा काका कला मारै छियै पुतोह हाथ के ना। उठेनाइ नहि ने ठीक ओकरो रहलै। गारि गंदा गंदा गारि पढ़ि देलकै ओहि मौगी के दुनू के मुँहे मुँहे मारतै लोक बुझलियै ने एना करथिन तऽ एहनो कतहु भेलै हन ई सब अन्याय करै छथिन बेटी लोकके बेटी हेलो? पुतोहमे कोन अन्तर होइ छै कैला बेरी बेरी फोन करै छै रख ने नहीं अबाउ से पहिले कहू ठीक छै सुनू ने कानू खीजू नहि आ बढ़िआँसँ रहू आ हमरा मिलै छथिन ने तऽ हम कहबै जे किया केना करै छथिन ई तऽ हिनका देखने सब मारतै पीटतै पुतोहुके पुतोहुके लोक मारै छै पुतोहुके लोक बेटी मानै छै अपन बेटी चलि जाइ छै लेकिन पुतोहुए ने काम दै छै से पहिले कहू नहि आ तकर बाद नौटंकी करै छथिन कानू खीजू नहि मोन खराब भऽ जायत कोइ काम देत नहि अकेला घरमे छी दू चारि आदमी तऽ नहि अछि हमरा काज अछि हम जाइ छी आइ नहि जेबै तऽ टंटे कह दे बाप रे बाप, बहुते के पुतोह देखलहुँ मोन होइ जे मरियो जैते ने तऽ बेटाके दोसर यौ। बियाह कऽ लैतहुँ चाचा आँय हाथमे बज्जर नहि खसैया अहाँके आँय है एना टटायल सन गप किया बजै छलै छड़ा हम बात करै छी ने आँय अहाँ जे अपना पुतोहुके जे छै एना जे मारै जे छियै पुतोहुके केओ मरलकै यऽ बताउ तऽ केओ हाथ उठेलकै यऽ की देखै छियै हमरा बौआ रे अखन जनमि कऽ ठाढ़ भेलै हँ ठीक अखन हते टाटा धिया पुता सब छौ तोहर हँ जहिया बूढ़ हेबे ने हमरा जकाँ हँ आँय आ घरमे बेटाके बियाह करबै आ पुतोहु एतौ आ पुतोहु जे छै बेकहल भऽ जेतौ हमेशा जे छै स्टाइलेमे रहतौ फोनपर लागल रहतौ ककरो बात नहि सुनतै तखन तोरा मोन पड़तौ हमर बात हँ तऽ अहाँ चाहै छियै अहीं जकाँ हमही करी कि प्यारोसँ समझा सकै छै पूरा गाँवमे अहाँ जे छै ढिंढोरा कऽ देलियै रे ढिंढोरा जे कऽ देलियै से प्यारसँ कते समझेतै जानवर छै कि मनुखके बुझायल जाइ छै अच्छा हमरा- आयत आयत जन बेटा ने टंगरी तोड़त ने तहन पता चलत अहाँके बुझलियै ए, तोरा जकाँ संस्कार हम नहि देने छी हाँ, हे आइ के संस्कार। जन्मल छोड़ा हमरा संस्कार सिखबै छड़ा ए हे अहाँके किछु बात बता रहल छी तऽ अहाँ हमरा पर संस्कारी के बात बता रहल छी ने? कहलकै जे। कहलकै जे पुतोह के लोक सैततै नहि नीक बेजाय नहि कहतै हे हे महीनामे 5 बेर के ओकरा एहिठाम बच्चे जन्मै छै छठिहारे होइ छै तऽ कामे पर जा रहल छै ने एते जे छै दिमाग खराब करै छियै अहाँ अखन जे गाँवमे जे छै अखन जे अहाँके जे छै थुकम थुका भऽ रहल ये केकर हँसी भऽ हे, रहल छै के थूक दैया हमरा के नहि करैया आँय? के नहि ककरा करैया घरमे ए, कोन साल अछि हाँ, ककरा घरमे नहि होइ छै पीछा बाजि दियौ पीछा एनाहिते बजै छै कहलकै जे कहलकै जे करै छी तोरा घरमे नहि होइ छौ की होइ छौ से हम नहि बुझै छियौ हाँ अहाँ जकाँ नहि होइ छै जे डंटा लै छियै आ हाँ। पुतोहु के मारै छियै बेटी के मारै छियै धिया पुता के जते सैत के रखबी ना हाँ। आइ काल्हि के धिया पुता बिना डंटा तऽ के शुरुए मारि- में रखतियै शुरुए में शुरुए मे रखतियै। हैं? शुरू में तऽ जाउ पुतोहु बड़ नीक उम्हर से लऽ कऽ आबू तखन बड़ नीक लगै छलै आप बेकार काल्हि लगै। के हमरा जे धोखा दैया से दैया छौड़ो के झूठ से फूस बाजि बाजि कऽ आ तखन जे छै ओकरो कहैत रहै छै हँ ओ झूठ बजै छथिन आओर अहाँ सत बजै हँ छियै तऽ सत नहि कहलकै बजै जे। छियै आँय सत बजै छियै कनिको लाज शरम नहि लगैया हे कथी के लाज हे पुतहु बेटा जो ना जो ना अपना पुतहु बेटा काज जो ना अपन काज हम कर तऽ जाइए रहल छी लेकिन अहाँके समझा रहल छी हमरा समझाबैया समझाबैया। कहलकै हम समझबै छी दुनिया के ई हमरा हाँ, समझाबैया अपन टेटर देखू ने पहिले आ जो ना अरे हम जा रहल छी जाउ कहलकै गाम घिना गेल ई घंटी बुढ़वा अन्याय करै छै कहूँ पुतोह के लोक काका हँ की हाल चाल ठीक छै हाँ। बुझलखिन गोर लगै छियनि। आ खूब खुश रह। कतऽ कतऽ जाइ छी? विदा हम कतऽ, हम हिनके घरे गेल छलियै, बुझलखिन? अपना घरे जाइ छी। अच्छा, हमरे ओहिठाम गेल छल? हँ, हिनके घरे गेल छलियै। हाँ। आ आब जायब अपना घरे। कतऽ जायब से कहत पहिले। एगो चीज कहत काका, हाँ हाँ बेटी आ पुतोह में की अंतर छै? कोनो अंतर नहि। कोनो अंतर एकदम छै? नहि। आँय? एक तराजू पर धऽ दहक तऽ एम्हरो एक रंग, एम्हरो एक रंग। वएह ने। हाँ। से कहत। आ एकर बाद देखथुन हाँ। जे एना जे पुतोह के ढेंगाबै छथिन, मारै के छन तऽ घर में मारथुन, बुझलखिन? आ ई जे ओतऽ लऽ जाइ छथिन बस स्टैंड में, आ बस स्टैंड में टेम्पू में से घीच कऽ झोटा पकड़ि पकड़ि कऽ जे पीटै छथिन, और तऽ जे पुत्तर भऽ कऽ कनै छै। अच्छा। से पहिले कहत, पड़तन कि नहि पड़तन? आ गाम घर के संस्कारहीन करै छथिन कि नहि करै छथिन, से पहिले कहत। देखल ने ककरो पुतोह के डेंगबैत नहि? हमर कनिया पुतोह कहलकै ई सब बात? अरे, पूरा गांव हल्ला छै। हिनकर पुतोह की कहतै हमरा? नहि नहि, बुझलखिन? गेल छलहक तऽ गेल छलियै कहने हन, हेतऽ सबटा आँय? बात, सबटा बात हँ, कहने हेतऽ। कहलकै हन। आ पूरा गांव हल्ला छन। ई जतऽ जाथिन ततऽ हिनका एतबे बात मिलतन आ मिलैत होतन, सब वएह बात कहैत हेतन, बुझलखिन? ई ठीक काम करै छथिन? हमसब कहलियै जे बुजुर्ग भऽ कऽ एकदम ज्ञान हिनका पासमे छनि, दोसरके जाइ छथिन पंचैती करै लए जे तू एना किया केलही, आ अपना घरमे जेना करै छथिन, हिनकर पंचैती के करतै से कहत तऽ पहिले। नहि, तू एकदम सही बात कही। सुनऽ ने, एकटा काज कर। की कहत ने? 6 महीनामे 6 बेर, 7 बेर, 8 बेर, 10 बेर ओ नैहर जाइ छै। आइ फलाँके धियापुता भेलै, आइ फलाँके छठी छै, आइ फलाँके बियाह छै, आइ फलाँके छै। आ रुपैआ एक तरफ कऽ देने छियै। हँ। आइ फलाँ छै तऽ एते पैसा दियौ, एते पैसा दियौ। पूछनाइ तऽ दूरके बात छै। अच्छा। अच्छा। आब हम जाय देबै, सएह ने? सुनो तऽ, नहि नहि, सब हमर कुछ बात के सुनू। सीमा छै। हँ हँ, तऽ वएह सीमा पे। हँ। आब जे कतहु जेतै ने, हँ हँ, हूँ तऽ तोरा बजा कऽ आनि लेबह। 5 दिन ला जेतै तऽ तू 5 दिन हमरा एहिठाम रहिह, चौका बर्तन करिह, घरमे झाड़ू ताड़ू लगबिह। हँ, आ ओ चलि एतै तऽ फेर तू चलि जइह। सुनो तऽ एगो चीज। हँ। एना हिनकर हम नौकरानी नहि छियनि जे हिनका चौका बर्तन लगा देबै, बुझलखिन? बाबा बाबा। सुनौथ, लेकिन एना हैं? जे कहथिन तऽ 5 दिन ला ओ जेतै तऽ हम अपना घर पर खाना खिया देबनि। हैं। बुझलखिन? लेकिन हिनका कहलका ने जे आइ हम जैती आ काल्हि हम चलि अयतहुँ, लेकिन तैयो ई नहि मानलखिन। ई नहि, खींच कऽ ओतऽ सड़लखिन। पुतोह हमर छै कि हैं? तोहर छै? पुतोह तोहर छै। हैं? हमर किया पुतोह हैं? रहत? तऽ हमर फेर किया आते पुतोह बकर बकर रहत? किया करै किया छह? नहि करब? हम नहि करै हैं? छी, पूरा गाँव के लोक करैया। गाँव के बुझलियै? लोक करैया, अहाँ गाँव- पर पंचायती हे। पैसा आयत। गाँव में की होइ छै? गाममे ककरो की घर में होइ ताक छै? झाँक करै लए ताक जाइ झाँक छियै। करै लए जाइ हैं? छियै, ताक झाँक छौड़ा से झूठ बाजत, हैं? छौड़ा से घरवला कहने रुपैआ छलै आइ जाइ लए। छत जे घरवला एक कहने दिन ला छलै जायत आ जाइ लए। 10 दिन ओहिठाम बैसल 10 रहत। दिन बैसल ओहिना रहत। हाथ नहि उठबै छियै। आ अच्छा। बेटी पुतोह के जते सैत कऽ रखबहक ने, हाँ। हँ, तते सैतल रहत। तऽ चूड़ के आरो हैं? गाममे नहि कहै छै बेटी नहि, नहि। पुतोह, एकटा अहीं के बेटी पुतोह अछि। चूड़ल ककरा जाइ आँय? छै? जे बड़ कठोर रहै छै तकरा चूड़ल जाइ छै। अच्छा। कहलकै हमरा कठोर उपदेश दै लए एलखिन। उपदेश दै लए ने। चुपचाप अपन चालि व्यवहार सम्हारि लोथ, ए, जा ना। बुझलखिन? आ नहि तऽ अपना 10 टा पुतोह- पंच ए, देतन दूरा पर से कहै अपना छियनि गाँव घर के पुतोह के संस्कारहीन करै छथिन, कपड़ा हिनका जकाँ देख कऽ चपुट सबके कऽ मारतै। अल्लाह अल्लाह। अपना पुतोह के चपेट हाँ, कऽ रखबै। चपेट कऽ रखबै। हमर बेटा के बियाह हेतै ने, ए, तेना कऽ रखबै जे शौख लागत, नंगटे बुझलियै ने? नचता पुतोह, जे- नंगटे। जेना अहाँ नाचै छी नंगटे, अहाँके माय नचैया, बहिन नचैया, तेनाहिते बस। जेना जेना बेर बीतल जाइ छै तेना। ओहो कथी लए माथ पर के धरै छ? हैं, ओहो नहि धर। जेना कुमारि बेटी सब नहि गाम घरमे कूदैत रहै छै? हँ, गारि पड़िते छ, पूरा गाममे जे छै ने थू थू करबैए देलक, तऽ आब कोन छै? हैं? हम कथी थू थू करबैली? तऽ के करबेलकै? के करबेलकै? हम ही ससुर के हैं? मारैत लेलिए स्टैंड में से, हैं? रोड पर से भर गांव मारैत एलिए। किया मारलियै से सोचल हाथ? हैं? अपना तोहर घर माय गाँव तोरा के लोक फोन सुन कर के लेता हलै, नहि हमरा तोहर लग माय करबा तोरा चलिए। फोन करत। हैं, घर के गार्जियन जे छै तोही छहक। हैं, एको बेर हमरा नहि जे समधि 5 दिन के लेल भेज दियौ तऽ कहतऽ केना? सब दिन तऽ झूठे बजलह। जमाई के कहिए हैं? देलकै तऽ ओकरा बाप के कहना बाप रे जरूरी छै। बाह, जमाए के कहि देलकै। जमाए संगे कते झूठ बजै छहक से बुझल छ तोरा? ई तऽ हैं? बड़ा राजा हरिश्चंद्र छी। हैं? हम ओते बहस नहि करऽ चाहै छी। जाय लए चाहै छ? ओते आब की करऽ जेबै? हँ, जब थू थू भइए गेल तऽ एहिठाम रहि कऽ की करबह रहबह तऽ आओर थू थू हैत रुक ला माछ जा आ आइके बाद हे एहिसँ एम्हर नहि अबिह उम्हरे जतऽ रहके हेतऽ ने ततऽ रहिह घर छै हमर तऽ अबै नहि तऽ की हँ, तऽ ठीक नैहरा छै कोनो ने। सब दिन ला हँ। होइ छै जे सब दिन ला काल्हि 8 बजे तऽ एतै रहबै। तू सब दिन के लेल एहि घर से जा रहल छ। किया भेजऽ के छलै ने तऽ सवेरे ने कहने रहितथिन, काल्हे के ने कहले रहितथिन। आब सब कुछो भऽ गेलै तऽ हम कथी करऽ जेबै? अहि रे बा, अखन कहाँ किछो भेलैए, काल्हि भऽ सकै छै कोइ मरि जाय। हूँ? फेर मरऽ उरऽ के नाम नहि तोरा ले, एहिठाम से कहि दै छी। तोरा एहिठाम जे छै से छओए महीना पर 3 महीना पर माल जाल जकाँ जे तोहर खानदानके जे छै नैहरके खानदानके सब बियाइत रहै छ, छठी होइत रहै छै। हिनके खानदान जकाँ उसरी भेलै। हँ, नहि भेल छै ने तऽ जा जा, भऽ गेलै ने, आब सब दिन ओहीठाम रहिया। आब भऽ गेलै छठिहार, हम नहि जायब। चल चल चल, हमही पहुँचा दै छियै, चल निकाल। नहि जेबै, आब भऽ गेलै छठिहार, हम नहि निकल। जेबै। भाग। कहलकै जे